नहीं लगेबी तो तोरा हम दुनिया से उठा देब, मार देब मार देब हम तोरा, छोड़ देब तोरा, मार देब। कहाँ जाइ छै? खाना उना खा लू ना, चल जाए। खाना खायब चाहे नहीं खायब, तू हमरा ठीका रखने छै? कते आँय? एना बजै छी अहाँ? एक बेर तोरा हम कहि देलू ना, कहीं भी हम जतरा पहर कहीं भी निकलू तो तू हमरा पीछे से टोकारा निकाल कर। किया, हम खराब लगै छी अहाँके जे तू अहाँ एना बहुत बजैत सुंदर रहै छै, छी अभी अहाँ? सुंदरी छै। रे की लेकिन हमरा भेलै? नहि टोकल कर मैं। तू एकरा समझा देल करही, हम कहीं जे कुछो करे, हम खाओ भाई नहीं खाओ, चाहे भूखले रहो चाहे मर जाओ, कटि जाओ, एकरा से कथी ठिका लेने रहिए गे? ओ कनिया छौ तऽ पूछतौ नहीं तोरा से, कतऽ जाइ छही, कतऽ रहै छही, खैली खैली कि नहीं खैली, की छौ नहीं छौ, नहीं पूछतौ कथी तोरा के से? कनिया? कथी के कनिया? कथी के कनिया? हाँ? बियाह कऽ के आनले छै ना? बियाह कऽ के तू आनलिही, हम ने बियाह कऽ के आनलियै, तू जबरदस्ती बियाह करलही। एना किया बजै छै? केकर बाप मतारी नहीं अपना बेटा बेटी के बियाह करै छै अपना मर्जी पुछलियै से? खाना खा लिअ तऽ हाँ? कहीं जायब तऽ देखियौ केना बजै छै। फेर कहलियौ ने जुबान लगेबे, रे अभी हम तोरा मुँह कान तऽ फुला हरा देबो सीधे। संखनी हम भेटतियौ ना मौगी, तब तोरा नीक रहितियौ। मुँह हेरै छौ कनिया, तै ले तोरा माथ पर बुझाइ छौ जे बैसल रहै छौ, बुझाइ छौ माथे पर तोरा बैसल छौ। जेना लगै छै हमर बोली कातेला दौड़े छै, एको रत्ती कुछो बोलै छै तऽ ऐसा ही करैत रहै छै हमरा। सारा दुआरे भर दिन में 3 बेर हमरा ई दोसर के जाय जन्म छै, लेकिन पुतोह बन के आले हम सरबन पुतोह तऽ सबके भगवान दिए। आ एहन बौनी भेटऽ वाला छौ, उ तऽ हमरे हमरे चलते भेट गेलौ। रिलेशन में बियाह करैली जे नीक पुतोह हमरा भेटल, आ ई सारा दुआ के एहन की बहुत लिखल छै तोरे की जाने मुबारक गेलै। हो, तोरे कहीं बढ़िया से तेल से मालिश करतो, हमरा नहीं चाही। नहीं चाही? हाँ, एक बात और कहना भूल गेलियो, हमर बिस्तर एकर बिस्तर अलग कर दी, हमरा पलंग पर ही नहीं रहतो। अरे देखरे कहीं पलंग पर तोरा सुते, हम घर में कहने नहीं सुतबो। तोरा कहने बिस्तर अलग कर दियौ? एहि घर में ई सब नहीं हुआ वाला छौ। घर वाली छौ तोरा, घर वाली मानऽ पड़तौ, घर वाला के जे कथी के सुख होइ छै घरवाली? दिअ पड़तौ तोरा। कथी के घर वाली? तोहर पसंद हमर पसंद नहीं हो। पसंद की होइ की छै? बुझली? पिलुआ फड़ल छै एकरा में। कुछो भेल है। हैं? एकरा में पिलुआ फड़ल छै जरूर। नहीं। तू ककरो मुंह देखने छै सरधुआ? हमरा बुझाइया ककरो मुंह देखने फिरै छै ने तब तोहर माथा चढ़ल रहै छौ। तोरा सबसे मुंहे लगनाइ बेकार हो, की बुझली? खाना खाय लए एकरा पूछतै तऽ एकरा टीस मारऽ लगै छै। कतऽ जाइ छी से पूछि देतै। कनिया ककर नहि पूछै छी रे अपना आदमी के कि कतऽ जाइ, समय बेरा खराब छै, कतऽ जाइ छी, नहि जाइ छी, हमरा कहि के जाउ। किया पूछतै? नहि पूछे। आँय? हक नहि छै हमरा पूछे के, अहाँके जतरा मुंह नहि खराब लगा हो जे गेल। कहि देलौ, मुंह नहि- देखै मुंह छी? फुला देबो सीधे हम, मुंह साला फुला देबो। हमरा सामने एकरा किछु नहि कहि सकै छै तू, हमरा सामने नहि किछु कहि सकै छै। बियाह के लायक छै तू? एकरा भगा के नहि लायक छै दिल्ली बम्बे से, जे जे चाहबै से हेतौ। तोरा जे करे के कर, लेकिन कहियो हम एकरा एक्सेप्ट नहि कऽ सकै छियौ। तू बियाह कऽ के लेलही, तू एकरा रखी, लेकिन हम एकरा कहियो पति के दर्जा नहि दऽ सकै छियौ। तोरा याद कहने राखि ले तू। तोरा कहने एगो सास नंगटिनी होइ छै, नरह नंगटिनी होइ छै। ई सरदुआ बियाह कऽ के लली, दोसर के बेटी के कुह कहबै छै। हम नहि चलली, हमरा कोख से ई सरदुआ एहन कुपात्र जन्म ले। कोनो बात नहि छै, धिया पुता छै एखन, ओकर मत खराब भऽ गेल छै कनिया। कोनो बात छै, सुधर जेतै। केमरो मुँह मारैत होबे सरदुआ, ठेस लगतौ, बुद्धि खुलतौ। देखिए ढकिया सन के। जाउ घर में जाउ, ई कुल्हाड़ी राख दियौ, ओकरा भरोसे नहीं रहू। अहाँ खाउ पीउ, नीक जकाँ रहू। एक तऽ चिड़ै भरके दम नहि छै एकरा देहमे, दूध 1.5 किलोके उठौना कऽ देने छी, ओकरा टेंशन से ही खाइ छी नहि पियै छी, नीक जकाँ नहि रहै छी। हम अबै छी कहीं। ठीक छै। ये कनिया, गेट लगा लिअ ये, हम जाइ छी। बाप रे बाप, लेट भऽ गेलै, छोड़ा इंतजार करै। हम कही कि आयल हेतै, लेट भऽ गेलै हमरे। देखियौ, एते लेट कऽ निकललियै तैयो ई एखन तक नहि आयल छै। हमरा बुझाइए आबिते आर हेतै, देख लै छी कनि काल आओर। आबि गेलियौ। अच्छा ठीक छै। खेला पीला नीकसँ रहै छ ने? हँ हँ, नीक रहमे किए ने? घरमे जे महारानी छौ, जेकरा घरमे बहु रहत ओ कहूँ नीक नहि रहै? फेर तू ओकर नाम लैत रहै छै। तोरा हम कते बेर कहलियौ कि तू ओ कलमुही के नाम तू नहि लेल कर हमरा सामने। कहै छै कि देखावा कर लाबै छै हमरा लग, हमरा सनक, हमरा हमरा लगन हमरा सन के बात आ बहु लगन बहु सनक बात। तोरा हम कते समझैयौ बैठ। कि हम हमरा सिर्फ ठाढ़ नहि भेल जाइए, बैठ। बैठ। तोरा हम कते समझैयौ कि हम सिर्फ तोरा चाहे तोरा से प्यार करै छी। ओकरा से तऽ हमर माय ने जबरदस्ती बियाह शादी कऽ देलकै, लेकिन तन मन धन सब तऽ तोरे लए अर्पित हो। ई सब कहैये में शोभा दै छै, लेकिन हकीकत में शोभा न दै छै रे। माय बाप बियाह कऽ देतै जबरदस्ती, अगर जबरदस्तियो कऽ देतै तऽ ओहि लड़कीके अगर पतिके सुख नहि मिलतै, अगर पति कभी भी नहि चाहतै कि जे ई हमरा घरमे रहए, तऽ ओ तऽ वैसे नगरी झाड़ि कऽ भागि जाइ छै छौड़ी। गे ओ थेथर है, हम दिन राति ओकरा से लड़ैत रहै छियै कि कहिया हमरा छोड़ि के भागि जाए, लेकिन साली भागबे नहि करे है। ओ घट्ठर है, घट्ठर। मारबो करै छै कए दिन मारबो पिटबो केलियै जे ओहो डरसँ भागि जाय लेकिन नहि जाय कोइ मारबो तऽ तोरे घरमे जीबो तऽ तोरे घरमे तऽ मरऽ दही ने अगर एहि घरमे मरैए लए ओ तैयार छै तऽ जहर आनि कऽ दऽ दही जे मरि जेतै तऽ तोहर हमेशा हमेशाके पीछा छुटि जेतौ तोरा ना कोइ टेंशन ना कोइ झंझट किछु नहि आओर आसान रास्ता भऽ जेतै हमरा दुनूके आँय? अरे टेंशन नहि ले आइ निकालू अपने जादे नकिया जेतै तऽ अपने भागि जेतै हमरा छोड़िके आ बहुत जल्द तोरा दुल्हन बना कऽ अपना घरमे लऽ लेबो ई सब नहि चलतो हमरा लगिन बुझलिही बहुत हम तोरा बातमे एलियो तोरा बहकावामे एलियो बहुत तू हमरा यूज करि लेली की बुझली आब कते दिन तक तू हमरा ठकबिही आँय रोज रोज यही कहानी सुनै छियो रोज रोज यही नाटक तोरासँ सुनै छियो आब जेतै तब जेतै ई करतै ओ करतै लेकिन अखन तक ओ घसकै बारी नहि छौ घरसँ आँय की की फायदा हमरा बोल सुन दूगो में से तोरा एगो के चुनैए पड़तौ या तो तू अपना बहू के घर से भगा डिवोर्स ले आ या तो तू फिर हमरा रख तोहर बहू जते जल्दी घर से निकल जेतौ तोरा दुनू पति पत्नी के बीच में तलाक भऽ जेतौ ओते जल्दी हम ओहि घर में एंट्री मारबै लेकिन जब तक वो हरा शंख सौतीन हमरा घर में नागिन नहीं फेंफ जोड़ कर रहतौ तब तक हमरा कहाँ सुख मिले वाला छै अहिना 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 रंडी के तरह अयबै एहि गाछी ओहि बिरछी ओहि हत्ता ओहि खत्ता ओ ओहि सिसबनी आँय सुता देबही आ बैठा देबही आ चलि जेबही तोरा तऽ टाइम पास भऽ जाइ छौ हमरा की मिलै छै ओहिके बदला आँय सुन ना एते कैला गोसाइ छै कैला गरमाइ छै जब तू चाहै छी कि ओकरा डिवोर्स दैके तऽ ओकरा बहुत जल्द हम डिवोर्स दऽ देबै डिवोर्सके ओकरा घरसँ हम निकालि देबै आ नहि होतै तऽ जानोसँ मारि देबै तोरा लिए तऽ हम कुछ भी करि सकै छियौ चुप बहुत कैले हमरा ले तू बहुत कुछ कैले लेकिन आब हम एक नहीं छियौ तोहर सुनै वाली समझ गेली जब तक तोहर बहू घरसँ निकलतौ नहि आ डिवोर्स पेपर तोरा दुनूमे हेतौ ने तब तक हम आब तोरासँ मिले वाली नहीं छियौ कान खोलि कऽ सुनि ले सुन ना की तू कहि देली ना हम बात समझ गेलियै कहैत तऽ हम 2 सालसँ आबै छियौ आँय लेकिन भेल तोरा बते आँय हेतै। अखन तक ओहि मच्छर के ओहि मच्छर के अखन तक तोरा से तोरा बुते घर से बाहर नहीं केने पार लगलू आ डिवोर्स पेपर केकरा कहै छै अरे हेतै ओकरा घर से की पूरा दुनिया से हम उठा देबै अच्छा, सुन ना अखन प्यार करे लगली हम तऽ प्यार नहि। करना मोहब्बत करना कहलियौ ने छोड़ हमरा जाहि दिन ओहि मौगी सब तू पीछा छोड़ा के अबही ताहि दिन मोहब्बत की और प्यार की रे तोरा तोरा नाम ही पूरा जवानी अपन कर देने छियौ और अपने आप के ओहि दिन तोरा फेर पहिलुके जगह हवाले कऽ देबौ जना मोन होतौ ओना तू खइहे ओना खुश रहिहे ठीक छै तब अच्छा, तक के लिए ठीक। बाय तऽ ठीक हो तो तोरो इहे मर्जी हो ना हाँ। कि ओकरा घर से बाहर निकाल दिए बाहर ना तो अपना जिंदगी से बाहर निकल जाए जिंदगी से जो कभी फेर लाइफ में एंट्री नहीं मारे तोरा जिंदगी में ठीक हो तो हाँ बस हम जाइ छौ देखिए यूं गेली यूं ओकरा घर से बाहर निकाल देबै दुनिया से ओकरा निकाल देबै ठीक छै जे दिन तू ये काम करके अभी ना फिर हमरा याद करी हम तोरा घरे जाय ला तैयार छियो और तोरा से प्यार करे ला कि हर कुछ करे ला तैयार छियो ठीक। ठीक छै बाय। ठीक बाय हाँ माय कनको नेमान के कहै छियौ खाना दिया पूछै छियै तऽ एते ने झटखन तानी हर करैत रहै है देखे ला नहि चाहे हमरा एको रत्ती केहन घरमे तू हमरा बियाह कऽ देले सास तऽ हमरा कते नहि मानै छै हमर घरेवला नहि हमरा मानै छै एको रत्ती देखै छियै भौजी कते नीकसँ रहै छै भैया भी कते मानै छै हमरा तऽ एक रत्ती देखे ला नहि चाहैत रहै तू तऽ बुझे नहि रहै छी हमरा बोला ले तू कनिया कानै छी काकी कतऽ गेलखिन रख माय बैठ न चाची माय तऽ उतरे गेलखिन कथी कहै छथिन अरे कनि काज छलै हँसुआ मांगे लेल छलै अहाँ कानै छी किया की भेलै अहाँके देखे नहि छै हमर घर वाला के पुछलियै कि खाना खा लिया ने कि मारे लगै छै एते नहि बोलैत रहै छै जे हम की कहू अहाँके तऽ काकी नहि कुछो कहै छथिन देखे ला मारै कहैत रहै छै छही चाची कते नहि माय बोलैत रहै छै बाते नहि मानै छै आब की जाने की करे ला चाहै छै नहि करे ला चाहै छै की मोनमे छै सेहो नहि हमरा बजै छै सुते ला जाइ छी तऽ ठेल दै है मारबैत रहै खाय ला जाइ छी दै ला तऽ थरिया लेके फेंक दै है अच्छा अहाँ कनिया टेंशन नहि लिअ बुझलियै अभी हुनका उमंग छै ताहि दुआरे एना करै छथिन बसबै रसबै ने अभी तऽ भेलै अहाँके 2 साल बियाहके जहन बैस रसि जेबै ने तऽ अपने ओ देखऽ चाहता अपने बुझता जे हमर ई कनिया छियै मनुख छी एहि लए अहाँ टेंशन नहि लिअ दू सास साल बियाह के अहाँके भऽ गेलै तऽ नहि मानतै पानी लऽ के जाइ छै सेहो फेंक दैत रहै छै हम आदमी नहि छियै किया हमरा से बियाह कलकै हम नहि पसन्द छलियै तऽ नहि करतै रह हमरा से बियाह। अरे आदमी नहि छियै तऽ अहाँ जानवर किया रहब से पहिले कहू। सासु माँ नहि छथि ने तऽ सासेके पेटमे पैसल रहू आ हुनको हमरा कतहु भेंट हेथिन तऽ हम कहबै बुझा सुझा देबै, बुझलियै? हँ। आ नहि तऽ देखते छियै मारै पीटे है, देखै छियै दिनसँ दिन पातर भेल जाइ छी, तऽ खायब पियब, बुझलियै? कुछो की कर दै करबै छै चाची, तऽ की करतै? हमर रास्ता काटै छै। हम बिल्ली छियै जे हम हुनका रास्ता काटि देबै? हैं, एक रत्ती हमर बात नहि बुझैत रहै छै। नहि नहि, घरवला छै तऽ केना नहि कहबै से पहिले कहू। हमरा हक नहि छै? नहि पूछ सकै छियै कि कहाँ जाइ छियै, खाना खालू नहि खालू, कुछ हँ, नहि किएक हमरा न? बतबैत रहै छै। किया ने हक रहतै? केहन बात कहै छियै? हक अहाँके घरवला छी, अहाँके नहि हक रहतै तऽ गौआँके हक रहतै? से पहिले कहू। आ नहिते ओ करै छथिन, बुझलियै? सासके पेटमे पैसल रहू आ सासके मनमे पैसि कऽ जे सभटा बात करबै तऽ बुढ़िया मानै है कि ने? आ घरवला तऽ ओ तऽ बुझिते छियै अबंड छथिन, कनि दिनके बादमे हुनको मति बदलि जेतै, एहने थोड़ी रहथिन। से पहिले कहू, जएह कष्ट कटै छै ओकरे सुख मिलै छै घरमे। अभी जे कष्ट काटब तऽ सुख मिलत जरूर अहाँके, आ ओ घरवला जरूर अहाँके मनुख कहत, एहन नहि छै जे नहि कहत मनुख। जाइ छी खेत में, कनि खेत उत देख के आबै छी। चाची प्रणाम। खुश रह बाबू। की हाल समाचार? बुढ़बा के कहलियै हमरा मंगला के देखला या? का नहि देखली, हम तऽ जाइ छी खेत में, कनि चास होइ छै, जाइ छी हाल जोते ला। की कहियो जी, ना मुश्किल कऽ देले है बेटा हमरा रे बाबू। की भए गेलै? एके साल 2 महीना के आगा पाछा दुनू के बियाह भेलौ, तोरा भकोरा के बेटो भेलौ। से तऽ बौआ निमन छै। घरवाली के कते नीक मानै दा नहि ए, तऽ छै। मानते ने बियाह करै छै आ कथी। एकरा ई सरदुआ के हम अपना बेटा के एते समझाबै छी, एते बुझाबै छी, कते सुंदर लड़की से बियाह कऽ देलियै। ए, से तऽ भौजी देखै मे कते देखलाई निमन छै, छै, सुंदर। बरबराती गेल छै, देखने सुनने छै, एते सुंदर छै रे बौआ। भरि दिन में 3 बेर हमर माथ बनतौ आ तेल हमरा लगतौ पैर हाथ में कनिया। से तऽ देखै छी बहुत सुंदर छौ भौजी देखै सब मे। किछु बड़ा नीक छै। कनि जे पूछ देतौ कतऽ जाइ छी, से कतौ बिलाइ जकाँ रास्ता कटै छै, बिलाइ जकाँ रास्ता कटै छै। बौआ रे, की कहियौ घर के बात, चार चोरी के मार मारै छै। हे, एनो होइ छै कि घर बियाह वाला करै छै घर कथी वाली ला? छी, कनि हाथ पकड़ लेतौ तऽ आइ कहै छलियै माय गे, हमर दुनू के बिछौना दू दिस कऽ दे, कही तऽ केना हम एहि घर में जिंदा एनो होइ छै रहब? बियाह एक दिन के छै, जीवन साथे गुजरे गुजरे के जे जीवन भर एके बेर साथे दुनू रहते के कि बियाह भेल, तोहर घर के एते अच्छा खुशहाल छौ, से तऽ हमर सब कनिया धिया बड्ड पुता भी सुन्दर भेल। छै। आइ तक ले हमरा शौख लगले रह गेल एगो पोता की पोतियो एकटा होय। दोसर के बेटी के घर में आन के कुहकबै छी, पड़तै कि नहि पड़तै धोछा के, कही ना? पड़तै नहि तऽ। देखलही है कतौ? देखल ले तऽ नहि छै, हमरा बुझाइ छौ चाची हाँ। ओकर मति तति कोई उल्टा देले होतो। की जाने गेलियै, नीक जकाँ रहितियै तऽ ने झाड़ो फूक कऽ तऽ करबा दितियै। एकोटा गप नहि मानै। ठीक छै बौआ, कनि ओकरे खोजऽ जाइ छी। अच्छा, मौगी अखन तक खाना नहि खेने छै। हे हे, भौजी के खिया दियै। ओकरे ओकरे रास्ता मे कहलियै अहाँ खाउ गा ने, कोन नहि छै बोकर बोकर माय बाप के कहतै तऽ अखन के समय केहन छै, अतै या लऽ जेतै सरदुआ के फेर लग माथा मौरी चढ़तै। नहि। बाप नहि छी हम, असगर की करबै? ठीक छै। ठीक छै, जाओ भौजी। चाची। हाँ। हम जाइ छियौ ने खेत में, अगर देखबै होतै तऽ भेज देबो घरे। ठीक छै, ठीक। जा। तऽ कनिया हमरा भेंट होथिन ने तऽ हम मंगला बौआ के कहबै आ समझा देबै। ठीक छै। बुझलियै? ठीक छै चाची। अहाँ नहि कानब खीजब आ कनि बढ़िआँसँ खायब पियब, नहि तऽ देखबै तऽ केहन सन्टी टीबै लै छै। हम जाइ छी अङ्गना, अङ्गनोमे काम धन्धा छै ने। हँ। बुझलियै? ठीक छै, जाउ। तऽ जाइ छी काम हम। कऽ लै छी। हँ ठीक छै, अहूँ काम कऽ लिअ। ठीक। आ नहि कानब तानब, बढ़िआँसँ रहब। कतऽ देखियौ तऽ केना कऽ एकरा की करै छलै, कनिआँके नहि करै ये काकी। हँ। हम तऽ हिनके अङ्गना गेल छलियनि। कोनो काज छल की? हँ, काज तऽ छलै, हँसुआ गेल छलियनि मांगै लए, बुझलखिन? तऽ तहन की कहै छै, कनियाके देखलियै हन कानैत। मंगला बौआ एको रत्ती देखऽ नहि चाहै छनि, से ई नीक बुझाइ छनि? ई समझथिन बुझथिन से नहि, नहि तऽ एक तऽ एक लीवर के छै ओ देखैमे, आ खाय पियै लए बुझाया नहि दै छथिन। है, खाना पीना नहि दै छी अहाँ, तऽ अनटटले बात बजैत रहै छी। कोन एहन सास होतै जे पुतोह के खाय ला पिया ला नहि दै होतै? पूरा घर छोड़ दै छी पुतोह पर। सास जहने पुतोह अबै छी तहने कहै छी कि हम अब सास भेलियो, तेल मलबा बौआ, पूरा घर के टेंशन तोहर छौ, आ केना नहीं खाना देबी ओकरा करै छी धरै अरे छी, तऽ अहाँ खाना कहै देबै। छियै खाना नहि। जाओ, घर के नुक्स कोनो गोतिया दिया धोची के पता चलल कि लड़ऽ लागल, बेना बाँटऽ लागल, फल्ला के पुतोह हे हन, चिल्ला के पुतोह हे हन। हाँ? अरे एना जे नाचै छथिन तऽ देखलियै हन ने तब ने कहलियै ने, से पहिले कहत ने, एना थोड़ी कहै लए टोल पड़ोस के लोक देखतै तऽ उचित बात कहबे करतन, लेकिन बेटा आब की हमर करै बेटा छथिन, ओकरा करै दुख छनि। दै छै, हम ओकरा खाय लए नहि दै छियै तऽ अहाँ देखा जाइ छियै ने, लेकिन अहाँ नहि देखा जाइत होबै, हम अहाँके देखै छी छत पर दुनू पुतोह में साथ में जे होइत रहैया पटका पटकी। हमरा कुछो नहि होइया, हिनका कहला से नहि हेतन। हम अभी अंगना से देख के एलहुँ, हमरा कखनो देखालखिन अंगना में पटका पटकी होइत? देख के ना झूठ बाजि कहियो दै नहि। छी। बेटा छोड़ा मर छोड़ी मम्मी लग अपना दही के कोनो खट्टा नहीं कहलकै आइ तक ले। अपना अपना दही चाहै के। छल फुटली नजर से पुतोह के। अहाँके अपना कहब से? दस ने फेर छै देर। अहाँके कहब से? हमरा कहब से? हिनका कहब से? हां, एकरा कहब से हम खाना नहि दै छियै, नीक जकाँ नहि रखै छी, पुतोह के बसऽ नहि दै छियै। हमर बेटा दशा करै छै बहू के अपना। बसऽ नहि आ दै एकर छियै। बेटा तऽ पालकी पर ने ने घूमै छै, पालकी पर पालकिया बसै, पर अहाँके पालकी पर। नचने से नहि होय वाला है। पालकिया पर लऽ कऽ घूमै छै। देखै छियै घरक आवाज हमर बाहर नहि जाइ छै। अहाँ देखा नहि। एतबा नून मांगेला, एतबा तेल मांगेला, आई हसुआ मांगेला, आई खुरपी मांगेला। तेल सबके मांगेला। अंगना में टोल पड़ोस में एक बेर के चुंगली जतौ आ चुंगली क क के अतौ, फल्ला के पुतोह एहन, फल्ला के साउस एहन, फल्ला के ननद एहन। एकरा ने पेट भरे है तऽ एते लोको के ने पेट ने घर में छिछियाल के देखै छै ये जुइना बांध के रहि गेलियै, सामर गेलै तऽ बाप आ रे तोरा बाप। जकाँ छहो म छहो म केने छै। अच्छा, हम होने करे तऽ कथी? खबरदार जे हमरा पुतोह के बीच में आ बेटा के बीच में, किया हमरा ने बीच में बाजो कहियो बाजो। बाजो ने, अहाँ लोक के कहबै, अहाँ के ने लोक कहत। खबरदार करै छी हैं उंगली नीचा कऽ कऽ सब बाजू। करम कर के जीवी चलली हज। नहि, सब करम कर के बीवी चलली हज। हमरा जकरा अपने 72 गो छै ना, छै तऽ अहाँके हमरा रहै आयल छै, सिखा देखैया लोक, हसुआ देखै मांगे छै जाइ केहन छै खुरपी। ना, भागा ना तऽ हम की करै नहि कहै छी। ए, कहाँ गेल गे? कहाँ गेल गे? की भेल? बाप के फोन लगा। किया बाप के फोन लगैया? फोन लगाई बाप क्या कही तलाक जल्दी कऽ देतो। खेल मियाँ के टोपी छै जे तलाक अहाँके खेल दऽ मियाँ दू? के टोपी नहीं, कहीं तलाकनामा कोर्ट से पेपर बना के तो आ साइन करा जो अपना नहीं रह। हाँ। हम नहीं रखबो तोरा। हाँ, हम नहिरा चल जाइए हिनका छोड़ के। केना चल जाइ छियै अहाँ भी बुझि लियौ। जाइए वाली हम नहीं छियै। जेबही केना नहीं? केना जेबै? हम कह देलहुँ ने एक बार तोरे यहाँ से जो तो जो। ए, हिनका कहले हम चल जाइए अभी हम। तू जुबान लगेबी हमरा से? नहीं। हमरा से तू हमरा से तू जुबान लगेबी? हमरा हमरा से तू जुबान लगेबी? हमरा से जुबान लगेबी? हाँ, एक बार कह देले तू यहाँ से निकल तो निकल। दोबारा फिर हमरा घर में कदम नहीं रखिया तो हम तोरा झोटा पकड़ के घिसीट के बाहर निकाल देबो। जल्दी बाप के फोन लगा। हमरा लगावे बाप के फोन। अहाँ जे करे के जो कर लू, मारे के बुझाइ- चले मारू हमरा। तू बुझा लात के भूत छै, तू बात से माने वाली नहीं छी। ओन्ना ने रस्सी कहाँ गेल? ओन्ना बुझा तू मने तू बाप के फोन लगेबी कि नहीं लगेबी? हम नहीं लगेबे। लगेबी कि नहीं लगेबी? नहीं लगेबे तो नहीं लगेबे। नहीं लगेबी तो तोरा हम दुनिया से उठा देबो, छोड़ देब के मार देबो हम तोरा। छोड़ देब के तोरा मार देबो, मार देबो, छोड़ देब के। अब के बते खत्म हम कर कथी देबो हम तोरा। बिगाड़ै छी? के कथी के हल्ला? दुनिया से तोरा खत्म कर देबो हम दुनिया से। रे की करै छै रे? एकरा भेज यहाँ से। रे कथी वाला के कथी के मुंह देख के अबै छै रे चना वाला? एकरा भगा। सारा धुआ रे। घर से निकाली, घर में नजर नहीं आवे के चाहिए। एखन नहीं अइती तऽ मार दितियै केकरो बेटी के। रे बाप रे, की बिगाड़ने छौ तोहर? कुछो नहीं, एकरा कहीं घर चले। घर कहीं ओकर बाप के जाइला। स्टाम्प पेपर लके त साइन क के निकल। ए, नहीं कहै छै सारा दुआरे। अखनी हम नहीं दितियै तऽ तू मार दिती एकरा ने ककरो बेटी के। एहि घर में हत्या कऽ देती ककरो। कह देलियो ओकरा निकाल घर से बाहर। ई घर से कहीं नहीं जाता है। नहीं जेतो ना तोरा घर से कहाँ बाहर? से? नहीं जेतो ना घर से बाहर तो हम ही घर से बाहर चल जाए हमेशा हमेशा के लिए। मत खराब हो गेल। हमेशा हमेशा के लिए। नहीं तो हम जहर मार खा के फांसी लगा के हम मर जेबो। रे बाप रे बाप। रे सुन ना रे मंगला, रे सुन ना, ले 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 तोरा ये जे मन छौ से कर। सरन मास्टर कनिया, अपना बाप भाई के बचा, एकरा जा दियौ। जब तक एकरा जिया के छी जिया दियौ। हम माय बाप के फोन नहीं कर सकै छी। हिनका मन में की छै हमरा बाजू पहिले। हमर मन के बात तू जाने ला चाहे छै? हाँ। हमर मन के बात जाने चाहे त कान खोल के सुन ले। हम कोनो दोसर लड़की से प्यार करै छी, ओकरा बिना हम रहि नहीं सकै छी आ नहि उ हमरा बिना रहि सकै। सुन लेलही? गेते कहै छलियै एकर माथ किया चढ़ल छै एते। गेता दोसर नानी के मुंह देखने छलैया त एहि मौगिया के बोली नीम जकाँ तीत लगै छलौ रे कोरी बा। अब समझ में एलो ना? अभियो कम से कम लाज शर्म होय तो निकल जो हमरा छोड़ के। ना, चल ना, जाओ यहाँ से। सकै छी हम इहे उ रहबै। नहि हम जेबै। इहे कतबै इहे रहबै। सुन ना गे मौगी, सुन बौआ रे, तोरा ओहि छौरी संग रहे के छौ ना? हाँ, हम ओकरे साथे जिंदगी तऽ ई बितेबै। कतौ नहीं जतै। किया नहीं जेतै? ओकरा हम बियाह कऽ के घर में लेबै। ना, ई नहीं जतै। तोरा ओहि छौरी के लऽ के जतऽ जाके छौ चलि जो। अकरा मन होते एहि घर में दिन काट लेते आ नहीं तो ई अपना नैहरा चलि जेतै। जे ना मन होते अपन जीवन के बारे में सोचते तो चलि जो, लेकिन एहि घर में छौरी के नहीं आबे देबो। जब तक हम जिंदा छी ओहि घर में दोसर कोई नहीं अतू। अकरा अलावे जो जो तू ओकरे लेके अच्छा ठीक जिंदा होता, रह। हम फिर घर में दोबारा टपबो ना। ठीक छौ। आ तू एकरा पर अथी करे छ ना त एकरा पकड़, आई के बाद तू ही रखिए। हम फिर हमर नाम ने एकरा अथी हाँ, में दी जो। है जे कह देली। हम छोड़, हमर पैर छोड़। जा दिया ओकरा, जा दिया। हमर पैर छोड़। जा दियौ ने जा दियौ जकर घर वाला मरि जाइ छी से रहै छी कि नहि रहै छी चल अहूँ पैर हमर छोड़ के घर वाला छै ते मे हम हमरे जकाँ मत बात छी जो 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 जा दियौ की करबै मती मारल छी ओकर ओकरा जतऽ सुख भेटै छै ततऽ जाय दियौ कोनो बात नहि छै चलू फोन केलकै हमरा जे जल्दी आ लेकिन एलियै तऽ छै कहाँ एतऽ हमरा बुझाइए शायद जोन आबै तार हेतै सनचरी हम आबि गेलियो बोल। आई पता है एकटा खुशखबरी तोरा सुनाबे जा रहल छियो अच्छा कोन खुशखबरी बोलता खुशखबरी हाँ आई ई खुशखबरी सुनाबे जा रहल छियो हाँ कि आब हम दुनू गोटा हमेशा हमेशा के लिए एक भऽ जेबै अच्छा अच्छा तो तू तो अपना बहू के भगा देली घर से डिवोर्स लऽ भगा लेली की मारलिए पिटलिए हाँ। आ कहले कि घर से निकल जो तो नहीं निकलले मैं कहलके कि हम रखबे घर में तो हम हमेशा हमेशा के लिए घर परिवार में बाप अपनी पत्नी सब कुछ के छोड़ के चल एलिए आ तोरा लऽ के हम कहीं दूर चलि जेबो आ दुनू गोटा खूब मनोरंजन करबे मस्ती करबे कहीं बाहर परदेश में की भेलै ई बात से तू खुश नहीं छी कैसा नहीं छी हम एहि चीज से खुश नहीं छी कैले सब कुछ तऽ तोरे चलते केलियो ना तोरे खुशी छलो ना तोरे मानना छलो कि तू अपना पत्नी के छोड़ दे घर परिवार छोड़ दे तू अपना माय के छोड़ दे तोरा चक्कर में देखिए हम सब कुछ रिश्ता नाता सब तोड़ के हम चले एलियो तोरा पास सिर्फ तोरा पावे के लेल हाँ हम मानलियो तू हमरा पावे के लेल छोड़ देलही लेकिन जानै छी हम तऽ तोरा कहने रहियो जे पत्नी से डिवोर्स ले ले बल्कि ई नहीं कहने रहियो जे तोरा माइयो के छोड़ देले पूरा परिवार के छोड़ देले अगर जे इंसान पत्नी तऽ पत्नी मायके छोड़ि सकै छै अपन घर दुआर तेज सकै छै ओहि इंसानके हमरा तेजैमे कतेक काल लगतै काल्हिके दिन तू लऽ कऽ हमरा बाहर जेबही परदेश जेबही दिल्ली मुम्बई कहीं भी जेबही अगर ओहि जगहपर हमरासँ सुन्दर लड़की तोरा मिल जेतौ तऽ तू काल्हि हमरो ठोकरा कऽ आओर ओकरा सङ्गे तू जा सकै ई तू की बाजि रहल छह छी तू पागल भऽ गेलिहन की हम पागल नहि हम सिर्फ तोरा से प्यार करै छियौ तोरा बिना हम एक पल भी नहीं रहि सकै छियौ आ तू अपना मन में ई बात केहन बैठा लेली सिर्फ तोरा लिए एते चीज हम केलियौ हन केकरो लिए नहि यही तऽ होइ छै एक चीज जानै छी तू हमरा से प्यार केली तोहर मैं तोरा से कते प्यार केलको कभी सोचली हन जे बीवी तोरा घर में छौ उ तोरा से कते प्यार केलको हन कभी सोचली हन कभी भी तू ओकरा प्यार के देखली हन घुर कऽ हाँ सोच सोच कनी दिमाग पर जोर दही ई बात तू कैला तू हमरा से पूछै छी तू तऽ हमर बीवी के खिलाफ छली ना हाँ रे बीवी के खिलाफ छलिए मान लियो लेकिन हमहूँ तऽ तोहर बीविए होय वाली छियो ने जहिना आइ तू ओहि बीवीके लतिया सकै छी हमरा खातिर तहिना काल्हिके दिन कोइ आओर लड़की तोरा जिन्दगीमे आबि सकै छौ ओकरा खातिर तू हमरा लतिया सकै छी कोइ भरोसा नहि तोरा ई न रिश्ता हमरा स्वीकार छौ ने ई प्यार मोहब्बत कोइ चीज आब स्वीकार नहि छौ भूलि जो तू हमरा हमेशा हमेशा के लेल बस और हम भूलि जेबौ तोरा देखा देली तू अपन रंग असली रूप कि की छियै हम की छियै नहि हम इहे चलते कहे कि औरत जात पर कभी भरोसा नहीं करे के चाही विश्वास नहीं करे के चाही उहे औरत जे कि इंसान के घर उजाड़ दे है आ उहे औरत जे कि इंसान के घर बसा दे है लेकिन तू तो हमर घरे उजाड़ देला हाँ जे हम अपना बीवी से एते प्यार करे के चाही लेकिन तोरा चक्कर में आइ तक हम अपना बीवी के तरफ उलट के नहीं देखलिए छी घिन आबे है इस तोहर चाय लक्षण देख के लेकिन खैर कोई बात नहीं अखनो कुछो नहीं भेलै हँ फेर जाके हम अपना बीवी से माफ करबै उहे हमर बीवी होतै उहे हमर माय होतै उहे हमर बाप होतै लेकिन आइ के बाद तू हमरा सामने कहियो इर्द गिर्द में नजर नहीं है याद रख ले तू हमेशा हमेशा के लिए जा नहीं एगो नजर